सुमन दलाल। यौ चाचा देखियौ हे, अहाँ हमरा सरेआम दलाल नहि कहू, नहि नीक बुझाइत रहै छै। तो हइये के तऽ ब्रोकर कहू, बुझलियै? अंग्रेजी में कहबै तऽ कुछ आदमी के समझ में एतै आ कुछ आदमी के समझ में नहि एतै। अरे तऽ देहाती आदमी नहि ने बुझतै, तऽ से बात छै ने। अच्छा कहू, की कहै छै? अच्छा कहली की, देखै छियै हमरा दूटा खस्सी छै बेचै के, कनी बेचा दियौ ने। यौ चाचा, अहाँके तऽ पता यऽ हम जमीन के खरीद बिक्री करै छी, ओकर दलाली कऽ सकै छी हम। ई बकरी छकरी वाला दलाली हमरा शोभा देतै? ई काज सब नहि करै छी हम। अरे तऽ की एहिमे बुराइ छै? पाइए ने दलाली में पाइ छै। आइ तऽ कुछो कऽ के पाइ हेतै। अहाँके 17 गोटा हाथ जान पहचान आइ तऽ हमरो काम भऽ जायत। अच्छा हौ, बजू, कते दाम देबै कहू? एकरा दुनू के जाउ ने 22,000 रुपया दिया देब हमरा, बाकी जे हेतै अहाँ देख लेब। ठीक है, 22,000 डन ने? हाँ, डन। रुकू, हम गहिकी के भजिया के लाबै छी। हाँ, एतै रुकू, तुरंत हम बेच दै छी 2 मिनट के। आयो नाम चलै छै हमर सुमन दलाल। हाँ, हाँ, बेटिया में सब जगह नाम चलै छै। तऽ ताहि दुआरे तऽ कहली गे अहाँके। हाँ, तऽ किछो बेच सकै छी, लेकिन एगो बात मान सम्मान के बात होइ छै ने, ताहि दुआरे जमीने के खरीद बिक्री करै छियै। जे ठीक है, कनी हमरा भाँज लगा देबै तऽ। तऽ एहिठिना रुकू ने, हम 10 मिनट के अंदर में आबै छी। अच्छा ठीक है, तऽ भेज दियौ। आबै छी, एहिठिना रुकब। हमहूँ बेच लेबै, पाइ के काम है ने। किछु नहि बुझै छै, कखनो किछो कहऽ लगै छै, कखनो किछो। दलाल जी फेर देखियौ यौ, हे हिसाब किताब से अहाँ सबके बजे के लूरि नहि है? की हे, बात? एहिना कहि दियौ यौ सुमन जी तऽ नहि हेत? ए, दलाली बड़ा काम करै छै, दलाल नहि कहब तऽ कथी कहब यौ? ई कोन बात भेलै? लगैया ई कोन बात भेलै? हरदम अहाँ सब दलाल दलाल कहैत रहै छियै। अहीं सबके भलाई के लेल करै छियै, समाज के भलाई के लेल करै छियै ने। ओकर जमीन एकरा किना दै छियै, ओकर जमीन एकरा किना दै छियै, ओकर जमीन बेच दै छियै, तऽ एकरा अहाँ सब दलाली कहै छियै? अरे इज्जत से नाम लियौ ने, कहियौ ब्रोकर जी। से तऽ केहन भलाई वाला काम करै छियै, बिना दलाली के तऽ ओ काम नहि करै छियै। देखियौ देखियौ, हिसाब किताब से बजू, बुझलियै? अच्छा छोड़ू सब, कहलू की हमरा चढ़ना चढ़बै ला दूगो छागर दिया दिया। दूगो छागर चाही? हाँ। यौ चट मंगनी पट बिया, चलू ने अखनी हम दिल भजन करा कहै छलै बेचबै। हाँ। तुरंत किना दै छी, लेकिन हाँ, हाँ। दाम लगत 25,000 रुपया। ए महाराज, कहेंगे तऽ अहाँ कम बेसी होए ने? केना कम बेसी कम? कम बेसी नहि, कमे कहबे केलहुँ। देखियौ, हम जमीन वाला दलाली करै छियै ने। हाँ। एहिमे हम 1 रुपया नहि मारब। नहि मारबै? जे दाम कहलकै सएह कहली अहाँके। पक्का? पक्की। चलू, पहिले छागर देखाओ। चलू ने देखबै, अहाँके दिल खुश भऽ जायत। एकदम एक नंबर ये वन के छै, एकदम गुद्दा लटकल छै और में। चलू ने, चढ़ौना में लइयो जेबै, सब देखते खुश भऽ जेतै। एकटा छागर के दाम 30-30 हजार रुपया छै, 20-20 हजार रुपया। कनी कमजोर छै, ताहि दुआरे हम अहाँके कहने छलियै। चाचा के पहिले बात फरिया लेने रहियै, ताहि दुआरे कहलकै ठीक है, हम दऽ देबै 25,000 रुपया में। ठीक है, पहिले चलू चलू चलू, चलू देखल बा। हाँ तऽ फेर हमर टाइम बर्बाद नहि करब। नहीं नहीं, झट देखबा चट पैसा गिन देबे। हाँ तऽ चलू, जल्दी चलू, रस्ते से घुमा लेलियै हूँ हमरा। हाँ चलू ने, हैया देखै छियै चाचा जी बैठल है। अच्छा इएह दुनू छागर है? हाँ, इएह दुनू छागर देख लेलियै ने। बुलेट थोड़ा नहीं है। हाँ हाँ, तऽ ठीक है, भऽ गेल, देख लेलियै, जल्दी रुपया निकालू। अच्छा चाचा के है? हाँ हाँ, चाचा के है। अच्छा। हाँ, हमरे छै। तऽ अच्छा कि हम गप कऽ लै छियै बकरी के केना की है से सब कनी। जल्दी करू यौ, हमरा दोसरो काम है। ठीक है, जाओ ना, जाओ तऽ अहाँ ये ठीक है, पूछ के आओ, जल्दी आओ। कहलू चाचा। हाँ। तऽ कते रखने छियै दाम ई दुनू छागर के? हम तऽ ओकरा कहलियै जे 20,000 हमरा दऽ दिअ, 22,000 आ अपन लऽ लिअ। 22,000? हाँ, 22,000। यौ चाचा। हाँ। 20,000 डन करू दुनू छागर के, 10-10 हजार पर। कम भऽ गेलै बहुत। हमरा चढ़ौना चढ़ाबै के लेल है तऽ बुझबै अहूँ एगो पुण्य कमेलियै। ठीक है तऽ। की? ठीक है। हटाओ की? हाँ ठीक है। लेकिन पाइ तऽ अहाँके हम दऽ देब। हाँ। बीच में दलाल पड़ल है। अच्छा। आब अपना दुनू गोरा के 20,000 डन भेलै। हाँ। ओ हमरा 25,000 कहने। ओहो, ई बीच में दलाली मारे? अच्छा। बिना दलाली के को काम नहीं ने करे। हाँ, हाँ। अपना दिमाग आना लगाओ कि साँपो मर जा लाठियो न टूटे। अच्छा। तऽ अपना दुनू गोरा झगड़ा कऽ लिअ। हम कहै छी 5,000, अहाँ कहै 10,000 से कम नहि देब एगो के। नहि, हम तऽ 22,000 कहने छियै ने, तऽ हाँ। ओहिसँ कम नहि हेबै। हाँ, कम नहि हेबै। अहाँ जे है हाँ। से 15,000 कऽ दियौ। 15,000 पर हम देबे ने करब। हाँ, अपना दुनू गोरा के झगड़ा भऽ जेतै। हाँ। हम चलि जायब, बीच में से दलाल हटि जेतै, हाँ। ओकर दलाली मरि जेतै। ठीक है, लिअ लिअ, जल्दी करू। की? जल्दी करू, हमरो जाइके अछि गाम पर। यौ चाचा। हाँ। 15,000 में छागर देबै दुनू? ए, 15,000 में कहीं छागर भेलै या हैं? दै के से कहू, नहि तऽ हम दोसरे जगह देख लेबै। नहि लेके मन है तऽ जा जा जा। यौ यौ दलाल जी, एना तऽ फेर कहै छै दलाल जी। अच्छा सुमन जी, सुनू ने। नाम छै ने, नाम लगे कखनो काल हल्ला कऽ लिअ ने यौ। यौ यौ, ई दुनू छागर जे है ने, 15,000 से बेसी के नहि है छागर, गुद्दाहिए नहि शरीर में, तऽ कथी करबै लऽ कऽ? आ ई कहै छै हम लेबे करै 22,000, तऽ केना हैत? हे, अहूँके कोनो इएह आदमी भेटल गा? अहाँके दै के है 15,000 नहि में? नहि, हम नहि बेचबै। जा जा, जाउ जाउ, अपन जाउ। ई जा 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 यौ। चाचा एते दूर से हम खोज के लाभ लिए, कम से कम अगर खरीदवा लिया ना। अरे नहीं नहीं, हम बेच तऽ लिअ। एक बेर और पूछ लियौ, देते 15,000 में? नहीं यौ, नहीं देब। है तऽ रखू अपन, हम दोसरे देख लेब। जा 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 जा, इहो चलि गेलै, इहो के यौ चाचा दऽ दैतियै से नहि? हमरा नहीं चाहिए हन। जाओ जी महाराज, एते देर के हमर टाइमो बर्बाद केलहुँ, हमर जे 2-3 हजार रुपया बचता के सेहो बर्बाद कऽ देलहुँ। ठीक छै, जाओ, जे मन होइए से करू। अहाँ सबके नहि बेचैके मन छल तऽ हमरा कहबे ने कर। सर गेल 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 दलाल। हाँ, चलि गेल। चलि गेल ने? हाँ। इस सार बीच में बिना दलाली के को काम नहीं करे ही। यो तो बिना मतलब में 5,000 रुपया मारि देते ना। तब लिअ, ई लिअ अहाँके 20,000 रुपया। लिअ, ठीक है, चलू। इएह दुनू छागर है ना? हाँ, यहाँ दुनू है। चा, ठीक है चा। ठीक है, ठीक है, ठीक है, चा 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 चा।